तते सर कुटुम्ब के धिया पुता जे घो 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 केने रहत। हमरा टाइम नहीं भेटे चल। देखे आ गे छोड़ी गे। हाँ। सब महीना खा जाए तू आ गाँव वाला के कथी दे। मामा के बेटी छौड़ी लल के ले ले खाइ छौ त बड़ा निमन, हम खाइ छियौ त बड़का जुलुम जे तो भऽ गेल। कर कुटुम्ब ना तू घर भैया। हाँ, घर भैया छौ, घर एहिठाम बनाउ। देखी जेकर बहिना खैले छौ का देबै कि नहि देबै, फेर टोला में चलबै तऽ उलहन हैं ई नहि जे तनी दूगो बहिना ले कऽ केकरो दऽ अबै बाँट आबै आ बैठ। ककरा से होइ छौ नहि होइ छौ से हम की जानी। देखिया ए चंगेरा में झूठा करै छी ना गे, खा जा ई सब सब खा जा हैं ओते फल फूल भा रहले कहलिए दर दिया आदमी आइ गे दीदी तू तऽ अपने दुनू के खाइ छी, हमरा सबके देब ने अपना बेर जाइ छी तऽ केना गुप गुप खाइत रहै छी। पर तर दही ना बाटमाई जे बाटमाई चिंता रोज खाइत खाइत वएह तीनू भाई बहन के छेरा पोका लागल छौ, नहि छेरा खेलियै। पोका लागल। आ जन्मे कहै छी तऽ बियाह शादी के घर में करते करते लौट टांगल हो जाए। तोर पुतहु अपने अपने खाइत रहै, भाई। एको गो दे दितियै केकरो। उ तो घर में है बेटी छियै। दन दही एगो गे। आ ककरा बहिना, गे? ओकरे ये खा चले गेल छलियै खलकै सब। हाँ गे खुछल। ना ले गेल छलियै। आ गे बाँस दे। भतीजी छौ ना तऽ टीस नहीं मारतौ। बड़ा अथी झूठ बोले तोर बेटी। आब तऽ बियाह भेल आब जाय जाय छै ने। कल हम जा हम रहबै। हमर आब फुआ चल जाते कनिया। एक महीना रहो हमरा हियाँ। आ की होले बियाह शादी के घर में दू चार दिन। एते बार बार खा जाय एते मोट मोट की करके आय हाय बार बार लड़ू की कर की करके झूठ कला मुंगबा हाय भागो ने। देखी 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 केना मारे के दीदी। कहै छी साथ खो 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 और कुटुम के बच्चा है ना ले के कर कुटुम के खो ना। आइ के देखी तब पेट में दलिदरा धेलो आ त भात आलू ललिया दीदी ललिया दीदी अरे कनिया हैक देलखिन। ए राम हाँ थू कतऽ हैक देलकै? पेशाब कर देलकै तऽ हम बुझली सब सपना में पेशाब कर दीदी हैकुओ देलकै। जमे ये कैसन पुतौ ले ले के दीदी के त हो गयो गर्मी राम। अब जाई ना भर गांव करियही। जे तन देखी दीदी हाँ हैक देलकै। कहू ए रहियो मौसी के बात पर बियाह छौड़ा कछुआ के नहीं करही। उ हगनिए मुतनी की चोरनी की छिनरी देतौ। जे तन वएह भेल हम नहीं जेबो देखे, हम नहीं जेबे। दाइ ना बुरसु छी तू देखिए ई दीदी के मन खिनाई है। बात अभी बिछौना पर हक देलकै कि घर में हक देलकै से नहीं जानू। पूरा घर में वो तो हक के लगा देने बिछाना पर। चाय जे की भेलौ? बाप रे एते के हैक देने छौ। कहाँ? बिछौने पे। बिछौना पर? हाँ। बाबू हो बाबू रे दई रे दई। जमा हो कहे दुर्गा ने गे। पूरा मोह के हियां ले वही सब मोह ये, के छल रिक्शा पहले वाला संतरा आदमी मोह जागरी करा, हम नहीं रह वाला छी। दीदी खाए ना संतरा त हियां ले मोह के पता नहीं केना एकरा घोटाई। मजा मो खो ना। दूर खो तू ओए गु में लगा लगा खो। ये लना करे एठमन सर कुटुंब में लोग आई आबै छै बिहान चलि जाइ छै। ये खा खा के ले सब बियाह आबै। शादी के दिन में कहीं खा लेले होतै बहुत। ये त खा लेती त बिछौने पर हैक देतै। आगे दीदी पहिने मौसी के फोन करी आ ओकरा की करी दमदा के चिबबही। ला तो ला बुझली? मोबाइल ला। घर में ही रखल दे। बाप रे, मोबाइल। हमरे जतना घर में गे हकल मुँह तक सब माख जाब गे। मैं गे। पंचू आर कैले होतै कि नहीं? हैं? हैं? लाज धोने ने छी। लाज धोने ने छी। हैं? लाज धोने ने छी आई। हेलो मौसी बड़ नीक काज कैलही तू ला सब ना, अथी बौनी। ला ना, मोबाइल ला। हले माँ से स्वागत सुन। हेलो गे कोन जन्म के बदल लै छै गे भगली? हाँ? एहने की सोचलै, भेलै? एहने। एते हगने अरे हम तू गेली तऽ टेंशन में देखलियै बियाह करा देले बिछौने सब पर। घर पे भसकनी पड़ल है, पड़ल है। भोर थू। हाँ? हम सब ससुरा में जेबै तऽ ओना हगबै देखी देखी मुतबै। फोन काट देलकै उन्ने। आइ तऽ सपना में देखै छलियै जे गाछी वृक्षी में छियै ताहि दुआरे। ओ ए राम, तऽ इएह के मतलब सब दिन हो गेल। My my ओकरा बाप के फोन कर, ओकरा बाप के फोन करके बजो। हाँ, सपना में अहाँ देखब जब धिया पुता जन्मा हले। लेली तऽ जन्मा ले ओकरा बाप के फोन बजब। कथी फोन कर। हेलो हेलो समझे। नमस्कार समझिनी। दू नमस्कार के बजल कसो अहाँ कतऽ छी? ए हम अपन गहूम पटा रहली हन। गहूम पटबै छी? हाँ। तनी जल्दी से बनाउ तऽ खेते खेते। आय। जल्दी से बनाउ। आय खेती पटा रहल केना छोड़ के चलि एबै यै? देखियौ मोहक समझी, में तोरा खाय में यहाँ निमन पर लगतौ। समस्या बड़ा गंभीर आगुए भऽ में गेलै देह में हँ। आमे लगतौ बहाना तोरा। नहीं लगे तनी जल्दी। रे यार कोन इमरजेंसी भऽ गेलै? जे कही ना बेटी के तबियत खराब है। अहाँ के बेटी के जीनी मरनी आ लागल, जल्दी आओ, जल्दी जा आओ। जा जा। और जल्दी बेटी आओ। के तबियत खराब भऽ गेलै? हाँ जल्दी आओ। अच्छा ठीक है, ठीक है राखू अबै छी हम। रख। माया ने कथी लए फोन केलखिन हमरा बाबूजी के? ना हगियौ ना बिछौने पर। ये गोसाइयो घर में हम गेलै। ना पूरा आ ललिया दीदी के देखी ना गप गप खाय है, गुह के मुँह के सम्यार। ससुराल में हाँ, यहाँ तो पेट भंडार भेलै मोटो। पूरा ससुराल में खाय। सेहो गद्दा के पूरा बेकार कर देलको। हमरा बच्चा सब बच्चा सब जे हाइक दै छै तऽ ओ किया ने गम कहै छै। की भेल रहे बियाह नहीं होइयो, बियाह जे नहीं त होइयो। बच्चा त तू एतना के हो। हम की पहिले सोचती रहे ना करबे करती। हम नहि जानै छियै जे बिछौना पर हगै छी। अच्छा के कहे जाई ना पचिए रे, चला जो ना पचिए ई तोर घर लागल कवा। कहले छी। कहाँ गोसाइया घर? एकरा किछो नहीं कही, एकर बाप अबै छौ, एकर बाप के सब बात कही। माँ गोर लागै छै, गलती हमरा सब तऽ माफ जे करै हट छी। कर। हाय, हटो हटो हमरा। केना करै छै दीदी? हाँ। बड़े गुहे हाथ तोरा गोर छुए लागै हाथ छी। में गुड़ लागल। हमरा बाप के नहि बोलाथिन, बुझलखिन? बाबू के नहीं बजाओ, अहाँ घर अग्नि बनल रहो। हाँ। आब नहि ओना करबै सएह ने। हाँ। अब नहीं करबै। ना। रे, एक बेर तऽ नाक टिक कटाइए देलियै तऽ हमरा कहै छी जे बाप भाई के नाक टिक बचलै कहाँ जे दोबारा कटबै हैं? तऽ हम गोर लागै छै, आब नहि कहथिन। हमरा ओ, बेटी एना के होइ खिया छै। पिया दाइ गे। गोर लागै छै बाबू। खोसी दा, खोसी दा, मन खराब हौ? हाँ, मन खराब अहाँ के बेटिया के है, अहूँ के है। हाय, एना किया बजै छियै? है तै ना नहीं एना बजै छी, किया नहीं तऽ बजै कहै। छियै? अल्लाह जी नहीं लगा, शरम नहीं लगा, बेला जा। होय के एक थरिया बध होई आ नहीं जाओ। कथी खिया पिया देले हमरा बेटी के जे मन खराब भऽ गेलै? कथी किया के? ए, चुप कथी पाँच पाँच आइ आ भागल कहाँ? हम कथी में दिक्कत खेली? जब जो नहीं छलियै तऽ बेटी घरे में आ गया। एक चोट के हाइक देलक, पूरा बिछौना गिरा बिछौने पर देलक। हाइक देने हबे घर में। पेशाब कर देलक तऽ बुझलियै सपना में पेशाब या कर छौरी, देलकै, आइबो आब तू केलकै। अपना बोखार लागल भाई बहन के लके जो बियाह हो गेलै, आब जो हमरा भौजाई के इज्जत नहीं ले छै, तू जो। हाँ, जना जो तोरा घर के तो लाज जो सुनी छे तू। हग्गिस पर पे लबक लबक कूदै आ भागल कहाँ? देखियौ देखियौ। हाय। हे, बच्चा छलै हमर बेटी तऽ हगिस एगो पैंट बात हम कहू। दै छलियै खरीद कऽ, लेकिन आब जुआन भऽ गेलै तऽ हगिस पैंट ओहि नाप के नहि अबै है, बुझलियै? आब की करबै ओकरा, बचपने से जे है हाँ हाँ, घर गिसरी में अबै छै हो तऽ के कोनो आदत बात नहीं लागल छै। है। तऽ ओहे अहाँ दर्जीबा से लंगौटी सिया के देने रहितियै ने साइज के। तब हाँ, जब जानैत रही कि हगनी मुतनी है तऽ अहाँ बेटी करबै छी कि नहि? अहाँके नहि ना। हाँ, हाइक देलै तऽ कहबै ना। हाँ, के घड़ी में लाज नहीं लगल, सुने घड़ी में लाज लगा जा। हगनी गे। आइ अस्थिर रहू, अस्थिर रहू, अपना बेटी के समझाबै छियै। दाइ। हाँ बाबू। आब नीचा नहि आब। नीचा आबा। तू नहीं सुन, इधर ना, तू भाई भेबी भेलही। हाँ। दाइ। हाँ बाबू, बोल। कहलियौ। कथी? कुमार बार छला, धिया पुता छला, आइ तऽ घर पर जे है मुँह दै छली तऽ हम बाप माय भेलियौ, पेटमे लै छलियौ, कोनो बात होइ छलौ तऽ आइ आब तऽ सएह कऽ देलियौ तऽ सएह घर बसै छै। अखनो तऽ जे परहेज करबिही अग्निमुतनी पर, आइ आ एना कऽ जे हाकि देबही तऽ हमरा नाके ने कटबही तू, आइ गे, नाके ने कटबही। ठीक है बाबू, आब नहि ओना करबै दिन से। हेमोपैथी के दवा वाला कहलियै, कहलकै ठीक हो जाएगा, एक महीना दवाई खाना पड़ेगा, से दवाई खेलही तू? खेली, आरो रहिए गेल छलै हन। बुझा बुझा, पूरा फाइल खेबे नहि केलकै तऽ कहाँ से सेट करतै बात? बियाहमे नहि बुझला ने छुट्टी। रे, हम मूत के इलाज करेने रहियै मुतनी के कि हगनी के, से न पहिने कहू। रे, दुनू के करबे नहि आ रहियै। दुनू बरक फेल है, दुनू बरक फेल है। बुझियौ बुझियौ, आँय। दुनू के अहाँ भए के छी? गेलै। भए छियै। ओ भए छियै? हाँ। तैं अहाँ बंशकुर हर छी, बुझली? बुझै। ई हगे ये बिछाना पर अहाँ अहाँ गोसाइये घर में हगे के। कथी लए हमरा बेटा के यहाँ एहन तोहन बात करै छी का, आँय? एहन तोहन। दाइ, अतऽ पर जे अबै छली तऽ तोरा जे हम पहिले खरीद कऽ दवाइ दऽ देने रहियौ का, ई हगनी मोतनी वाला, से नहि पीली फाइल पूरा? डोलची में धऽ देलियै, आब पता ने, नहि भेटलै हमरा। आँय। पी लेलियै। आँय। हम पी लेलियै। बाप रे बाप। तै बेरे तै। सरबा कहीं के, आँय, ते तऽ एकरा भूख जाय गेलै जदी जोर से। आँय, हम कहले किया लड़का खा रहले हन बेसी का, आँय, तोर दवाई छलै वो? ककरा दवाइ छलै? ये तोरा दाइ के ई दवाई छलौ का। बहिन। पेट बांधे के। बहिन के छलै। हाँ, तू किया सब खा अहाँ गेली? ओले बनोर जनमाइले छी, एको गो सही नहीं है, बेला जा कहाँ। की कहै छी समधिनी, धरफर में भऽ गेलै, बुझलियै? धरफर में जाय धिया पुता भऽ गेलै, एक अकलोल बकलोल भऽ गेलै, एकटा या भुटिया खुटिया तिरभुटिया ए भऽ गेलै। ल जाउ, इलाज उलाज करा के तब हगनी मुतनी बंद भऽ जात तब पठा देबै, जाउ। नहीं, देखियौ हे, धीरे धीरे ना, हम ठीक भऽ पाइ जेतै। हम पाइ रे दऽ जहने देतियै। पेट गुरगुराए हाँ। की करी कि बिछौना पर उठ के बैठ जाए हैं? आ एक बार टीपो होए कि समझ जाए कि अब हॉर्न दे रहल है, गाड़ी रुके वाला है। जखने आ जे केओ उतर के झड़ा बाथरूम में पैखाना लगतौ तऽ से के कही है जे उठू ना, कहबो हमरा नहि पानी में करैया। न चलू, बुझलही? हाँ। आ नहीं आ नहि उठत ठीक। ना तऽ कान में पदबै, अपने उठ के बैठ जाए। पाइ दऽ दियौ, दवाइ आनि देतै ने तऽ ठीक भऽ जेतै। हम दऽ देबै, हम दऽ देबै। दऽ देबै पाइ हम दवाई के। हे जाओ ना, हम लऽ लेबै, हमरा पाइ कथी में, हम कोनो भीख मंगे। चलू। चल चल। ठीक है, जाओ जाओ, नीक से रही। हाँ चल चल बौआ। बाबू रह ना एहि बेर तऽ। जा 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 गेदाइ, यो तऽ खेत पटै है का, ई नहि कि अपना खेत में के पानी दोसरा खेत में बहि जा जा, है ई तऽ बुझलियै जे बाप बोल ला कोनै छी, अहाँ संगे संगे ई तऽ कोनै छी। ये तू कला कोने छी रे? हम लहै ला चल तू जे तऽ रहबी तऽ गहूम के पटेतौ, के गहूम देखियौ पटेतौ? देखियौ, पेट पोसबे बुझाइ छै। चल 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 के। चल, जहाँ अबै तहाँ सुतिया के दिमाग लगा। चलू, आब तऽ हमरा घर के लोग भेली, हमर भौजाइ छी, अहाँके नी मुतनी सब किछु अहाँके हम छोड़ा जा देब। छौ दाइ, नीक जकाँ रही है। जाउ बाबू जाउ। ठीक है। चल छड़ा कछुआ।